दर्शक सबके देखियौ। देखियौ दर्शक बंधु सबके कते भीड़ छै। नमस्कार दर्शक बंधु, केना छी अहाँ सब? भगवान से दुआ करै छी स्वस्थ है मस्त है। तो देखियौ दर्शक के कते भीड़ लागल छै यहाँ पर। तो हम और ढोराई जी दुनू गोटा आयल छी बंसारा, कोन पंचायत छै यौ? बंसारा। बंसारा पंचायत के मोहनपुर गाँव में छी। तो देखियौ पप्पू जी के यहाँ एलहुँ हँ, पप्पू पासवान जी के यहाँ एलहुँ हँ हम सब गोटा। देखियौ तो दर्शक सबके कते भीड़ लागल छै, देखै छियै सब चाहे वाला छै। सब कोई फेसबुक और इंस्टाग्राम और यूट्यूब पर वीडियो हमर सबके देखै छै। ई सब हमर सबके प्यार आशीर्वाद छै। जते भी देखै छै माता बहिन सब, सब गोटा हमरा सबके प्यार आशीर्वाद करै छै। दूर दूर से लोग सब देखे ले आयल छै। तऽ सब गोटा हमर चैनल पर बनल रहू। देखै छै कते भीड़ छै। धोराई जी सामने आउ, सामने आउ, आउ सामने। हाँ बाहर में गेट कर दे, बाहर में बना। बाहरे चलू, बाहरे चलू, बाहरे चलू, बाहरे भीड़ छै। देखियौ देखियौ देखियौ, कहियौ देखै छै कते भीड़ छै। तऽ देखियौ अहाँ सब कते भीड़ छै। दर्शक सब आयल छै दूर दूर से देखै के लेल। तऽ हमसब बंसारा पंचायत के मोहनपुर गाँव में छी, पप्पू पासवान जी के घर पर। तऽ धोराई जी कुछ कहियौ दर्शक बंधु के। दर्शक बंधु के जे है प्यार दुलार आशीर्वाद छै। हमरा सबके हमेशा नेट पर देखैत एलखिन हँ, वीडियो इंटरटेनमेंट हमसब कराबैत एलहुँ। अहिना लाड़ प्यार दुलार जे है हमरा सबके दैत रहू, ताकि नीक नीक वीडियो अहाँके बीच बना बना कऽ हमसब भेजल करब और अपने सब देखब। हाँ तो देखियौ सब दर्शक बंधु सब छै, सब मोहनपुर के कंसारा पंचायत के मोहनपुर गाँव में हमसब आयल छी। साथ ही देखियौ पप्पू जी के मकान भेल, देखै छियै पप्पू जी सामने में छै, हिनके यहाँ हमसब एलहुँ हन। तऽ सब गोटा प्यार आशीर्वाद बनेने रहियौ, जहिना प्यार आशीर्वाद हमरा सबके हर चैनल पर बनाबै छियै ढोरबा मंगला के, तेनाहिते प्यार आशीर्वाद बनेने रहियौ। और हमरा सबके न्यूज चैनल खुलि गेल हन, ढोरबा मैथिली धमाल और मंगला ऑफिशियल। एहि चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, एहि पर अहाँके नीक नीक वीडियो देखऽ के भेटत। तऽ बस सब गोटा एहि चैनल पर प्यार आशीर्वाद बनेने रहू। फेर नया नया ब्लॉग वीडियो लऽ कऽ फेर अहाँ सबके बीच उपस्थित हैब। बंधु के बजियौ। नमस्कार श्रोता बंधु, अपने के गोर छू के प्रणाम कर रहल छी हम ढोरबा जी। और अखन हम सब जे है केवटी प्रखंड में एलहुँ हन। बंसारा पंचायत के मोहनपुर गांव में। हाँ, बंसारा पंचायत के मोहनपुर गांव में पप्पू पासवान जी के घर पर जी के यहाँ पर देख लियौ। नमस्कार। देखियौ हिनका गांव के लोक सब कते आयल छै, भीड़ लागल छै सब गोटा। बजियौ। तऽ जहिना हर चैनल पर प्यार आशीर्वाद रहियै, तहिना इहो अपना चैनल पर प्यार आशीर्वाद बनने रहियौ। साथ ही वीडियो नीक लागत तऽ चैनल के सब्सक्राइब करब। अगर चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट करब और शेयर करब। देखियौ बच्चा सब कते भटकम करै छै। बजियौ बजियौ। देखियौ कते लाड़ प्यार छै बच्चा सबके हमरा सबके प्रति। पूरा मोहल्ला उठि कऽ हमरा सबके देखऽ खातिर कोनो पबनी के घर पर। देखियौ भीड़ जे जब तक भऽ गेलै। अहिना जे हमरा सबके प्यार दुलार आशीर्वाद दैत रहथिन, ताकि हम नीक नीक कार्यक्रम बना बना कऽ नेट पर लोड करबै। अपने सबके बीच आबैत रहब। हाँ हाँ ठीक छै, तऽ फेर मिलब थोड़ा देर के बाद, फेर नया ब्लॉग लऽ के आयब। तब तक टिक्की पकान सोना चांदी का मकान। 100 में 99 बेईमान, फिर भी मेरा ढोलवा मंगला जाएगा मैं। देखियौ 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 देखियौ, हाँ देखियौ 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 देखियौ। मारेंगे। हो गया, जाओ जाओ, तुम लोग जाओ आप। आओ जो जो जो। आ देखो ई बच्चा सब कते दर्शक सब हमर फैन छै सब गोटे। तऽ जहिना हमरा सबके हर चैनल पर प्यार आशीर्वाद देली हन, तहिना जे है हमरा अपना चैनल पर प्यार आशीर्वाद बने लियौ। साथ में देखियौ पप्पू जी सेहो छथिन, हिनके यहाँ हमसब एली हन घूमे फिरे ला, लोकेशन देखे ला। एहि दुआरे कि नया लोकेशन पर हमसब शूट करबै, वीडियो बनेबै। तऽ नया लोकेशन छै, देखियौ नया लोकेशन पर हमसब आयल छी। पुराना लोकेशन पर के वीडियो अहाँ सब देखैत देखैत बोर हो गेल हो, ताहि दुआरे नया लोकेशन पर हमसब एली हन, नया नया वीडियो सब बनायब। तऽ देखियौ नया लोकेशन अहाँ सबके देखाबे जा रहल छी। देखियौ कते नीक छै, देखै छियै नया लोकेशन छै। जहिना हर चैनल पर प्यार आशीर्वाद दिलियै तहिना इहो चैनल पर प्यार आशीर्वाद बनेने रहबै मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। और साथ ही चैनल पर नया छी तो चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब और शेयर करब। भाई जी कुछ कहियो। अपने सब नीक नीक वीडियो देखल है जे है अपने सब जे है मंगला ऑफिसर से बनल रहू और नीक नीक वीडियो अपने सब जे है देखल करू। चैनल के सब्सक्राइब शेयर सेहो करब ताकि अपने के बीच में नीक नीक वीडियो जाए। और कहियो दर्शक बंधु सबके। चैनल पर यौ राहुल पासवान जी। तो देखियो दूर दूर से दर्शक बंधु सब आबै छै देखै ला, बहुत भीड़ लग। सामने भी देखै छियै कते भी दर्शक सब छै, सब गोटा के प्यार छै, आशीर्वाद छै। देखियो वन में हम आयल छै आ वन में बुझियो बाध में एते भीड़ छै। गाँव में गेल छलियै तऽ गाँवो के वीडियो कुछ फुटेज लेलियै हन, गाँवो में बहुत भीड़ लगलै छल और वनो में देखियो कते भीड़ छै। ई सब दर्शक के प्यार छै, आशीर्वाद छै और अहिना प्यार आशीर्वाद रहतै तऽ एक पर एक वीडियो, नया नया वीडियो सब अहाँ सबके देखे के मिलत। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी चैनल पर बनल रहू, साथ ही चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। बोलो। हाँ बाजी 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 ना। लाइक करै छी तू सब चैनल के सब्सक्राइब करै छी। हाँ ढोरबा जा। हाँ ढोरबा चैनल के मंगला ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब करियन तू सब। कौन चैनल? मंगला ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और लोगों को पढ़ा मतलब शेयर करके पठाइएगा ना। और दूसरा हमारा चैनल हुआ ढोरबा मैथिली धमाल, इसको भी क्या करेंगे आप लोग? सब्सक्राइब करेंगे, लाइक करेंगे, शेयर करेंगे और मेरे साथ इंटरफियर करेंगे कमेंट के माध्यम से, है ना। कोई बात पूछना हो, कोई सवाल करना हो तो कमेंट के माध्यम से लिखेंगे आप लोग। ऐसा वीडियो बनाइएगा ढोरबा जी, ऐसा वीडियो बनाएगा मंगला जी, है ना। और सब्सक्राइब कर लीजिएगा तो नया नया जो भी वीडियो बनेगा हमारा वो लगता ही आपके मोबाइल पर पहुंच जाएगा। ठीक है, चलिए ताली मार देखो। अभी आप लोग जो है किससे मिलने के लिए आए हैं? जोर से बोलो। इसमें कौन सा आदमी ढोरबा और कौन सा आदमी मंगला? Very good. ताली मार दो एक बार। थोड़ी मुड़ी मुँह चमका ले। क्या बहन छी गे? मम्मी छौ घर पर? आय सुनीता देवी। आ पापा कहाँ रहे? वंदे भारत ट्रेन।